आबऽ दहन। कहलियै साँझके रोटिए बना देबै। गई माय, कहलियै मौसा के? हाँ बेटा, हाँ कहलियै। देखी ने मौसा कथी कही हो। कथी कहै छै मौसा? रे बेटा, तू नहि जो एहिठमनसँ, रह जो रह। नहि मौसा, हम जेबो। रे, पहिले बात तऽ बुझ कथी कहै छियौ। हाँ रे बेटा, सुनही ने मौसा के बात कथी कही हो। हाँ बोलो। हम इएह कहै छियौ कि तू जे अभी चलि जेबही तऽ ओ सब कथी कहतै कि सहीमे छलै पागल तब ने पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ आ चलि गेलैए। ताहि दुआरे कहै छियौ नहि जो। हाँ रे बेटा, ठीके कहे हो मौसा, ई बात तऽ हम सोचबे ने करै छली। हो मौसा, ओ सब पागल समझी ने हमरा दिया तऽ हम पागले छी। ओकरा सब ला हमरा निमन बनावे कोनो काम नहीं है। जे जेहने रहै तै हिसाबसँ समझाबऽ पड़ै है, बुझली कि ने? रे बेटा, तू ओतऽ नहि उठतो, बुझली कि ने? ओकरा सामनेमे तोहर बियाह करबो ओहिसँ निमन लड़कीसँ, तब ई सब बुझतै तो पागल छी कि निमन छी। हाँ रे बेटा, तोरा पागल कहि के बड़ ठोली मारने हो उ सब। ओकरा आरके देखबऽ पड़तै निमन लड़की से बियाह करके। ए तऽ माय, तोरो मन से हो ने तऽ ले ले, तऽ हम रुके जाइ छी। अच्छा, तू नहि जो, ओतऽ रह बढ़िआँ जकाँ, एकरा सबके बारेमे ओते नहि सोच। हो मौसा, रहला तऽ हम रहबे करबै, लेकिन हमरा एकेटा बातके टेंशन है, ओ लड़की समझी अखन तक हमरा ओ मरिते है। रे, ओकरा जे समझऽके समझऽ दही, बुझली कि नहि? रे, तोरा लऽ कऽ कोन औकात है? आँय, नहि कहै हाथी चले बाजार तऽ कुत्ता भूके हजार। तऽ छोड़ ने एकरा सबके बात। हाँ बेटा, हाँ ठीके बात कहे हो मौसा। जा, आराम कर। जो बेटा, जा जी, जा, बैठ बैठ, शरबत बना कऽ लबै छी। हमरो बेटा एलै अखनी रौद से, नहि गर्मी महीना है, शरबत पीबऽ बढ़िआँ रहतौ, मन ठंडायल रहतौ। हेतै हेतै, ले ने आब। कह ने, केना कहै ओ सब पागल? ठीके, नहि कोनो बात, एक ने एक दिन एहि बातके एहसास दिएबे करबै कि दीपक कतहु ने कतहु तो गलत छै। सब दिनके मोनमे केना कऽ शंका चलि एलै, ओहि शंकाके तऽ दूर करऽ पड़तै ने। हेलो। हाँ बोलू ने जान। आइयो एहि बेर हेलो करिते मात्र चिन्ह लेलियै। ए तऽ चिन्हबै नहि? जान के आवाज हमर कान चिन्ह लेनी ने। रहो तोरी में, फोन बिजी बता रहल है। रहो पा, ई की भऽ रहल है? हाँ हाँ, रह दियौ, पहिले बात सुनू ने एगो हमर। आब कोन बात है, कहू ने। रहो तोरी में, बहुत दिन एकर कॉल बिजी बतबै, आयो बिजी बतबी है, आयो नहीं तऽ कहूँ माय से बात करी है। यौ, बात इहे है कि अहाँ अपना संगे पाखीके घुमबै लए लऽ जइयौ। घुमबै लए? हे, हम नहि लऽ जायब घुमबै लए। हमरा घुमही के रहतै तऽ अहाँ संगे जायब घुमै लए नहि। यौ, पहिले हमर बात बुझू ने। पाखीके मनमे शंका हुए अहाँ प्रति, ताहि दुआरे ओ चाहै है कि अहाँ जोरे घूमऽ जैती। ओना अहाँ जे नहि लऽ जेबै घुमबै लए नी, ओना बियाह नहि करत। ए, नहि करतै बियाह नहि तऽ हमरो ओकरासँ बियाह करऽ के नहि। ये पागल जकाँ केला बात करै छी? बियाह जे नहि करबै तऽ दूरी मिटेतै अपना सबके? एक बेरी घुमि लू ने ओकरा जोरे, तब तऽ पूरा जिंदगी अपना आर घुरबे करब ने। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी तऽ जेबै घुमै लए। कहिया जाय पड़तै? यौ, कहिया आ कखनी जाय पड़तै से जानकारी हम अहाँके कऽ देब। अच्छा ठीक छै, कहि देब। लो, राखै छी। हम तऽ कहै छलियै कि नहि मानतै, लेकिन मानि गेलैए। आजकल ई फोनमे कतऽ बिजी रहै है, एहि बातके हमरा पता लगाबऽ पड़तै। कैला ने कैला हमरा मनमे शंका उत्पन्न भऽ रहल है। दोस्त, चलू तऽ हम जाइ छी आब। दोस्त, जाइ छी ओकरा संगे घूमऽ तऽ जाउ, लेकिन ई बात ध्यानमे राखब, कतहु ने कतहु हम ओकरा अपन मानि लेने छियै। यौ दोस्त, हम मजबूरीमे एकरा जने घूमऽ जाइ छी, बुझलियै कि ने? मात्रे नाम ले ओकरासँ हम विवाह करबै, लेकिन रहत तऽ अहीँके, हमर जे हइ से छित्ते हइ। काश दोस्त, दोस्तीनीके कहला पर जे नहि जिस केने रहितियै तऽ आइ हमहूँ अहाँ जरे घूमऽ लए जैतियै। यौ दोस्त, अहाँ चिन्ता केला करै छी? ओकरा हम कुछो नहि करबै सएह ने? ओ अहाँके अमानत है, अहीँके रहत। हँ दोस्त, से तऽ अहाँ पर हमरा विश्वास है। यौ दोस्त, अहाँके हमरा पर विश्वास है ने, तऽ ई विश्वास नहि टूटत। लो, हम जाइ छी। ठीक छै दोस्त, जाउ। आब हम कथी करू अकेले? तब जाइ छी घूमही ला हम। भौजी फोन कऽ देले छी ओकरा आबेला? हाँ ये फोन कऽ देने छी, ओ तऽ आबि कऽ होत बैठल। अच्छा लू भऽ गेल। होती तऽ लू ने, हम जाइ छी। हाँ जाउ। हम तऽ कहै छी जे अहाँके मोनमे शंका आबे ने, भगवान दया से प्यारमे बदलि जाय। से बात ही तऽ भौजी ओए गेले से पता चलती ने। हाँ जाउ लू। कहलियै भौजी मम्मी पापा के बात नहि कहबै। हाँ तऽ जल्दी चलि आयब, ओना हमरा पर बजतै। ओना पूछत तऽ कहि देबी साथी लग गेल है। होते हम कहि देबै, जाउ अहाँके लेट होत। तोरा होमवर्क दै छियौ, बना के दै। सर हम स्कूल वाला होमवर्क बना लू। स्कूल वाला आया नहीं बनो, घरे जाकर बने है। तो आजकल पढ़ाई पर कम आ सुतऽ पर ज्यादा ध्यान दै छियै। देखी देखी, ओ जानी समय ठड़ा भेल छै तब ओ जान के अंठी अभी कते नटंकी करतै, क्या न गेली धु के सोचती पागल के बारे में। होमवर्क दऽ देलियौ, काल्हि खुमा बना के लैहे। ई बुढ़बो ने कपड़ा पेर लैत रहे, जहीं तहीं फेंक दे। एकटा नौकर रहतै सरियाबऽ वाला, सुइ पुसारि कऽ धरतै तऽ नहि होतै। जाओ धो लूंगा ओकरा। धोइ लै छियै। कनिया कतऽ है? कहलियै कनिया। हाँ बाबू। कहलियै लड़का के घर देखबऽ वाला बात जे कहने रहियै बुझै लए, तऽ ओहि बात के की भेलै? बाबू लड़का नहीं घर, हम फोन करके बुझलिए तऽ केना जेथिन? अरे कनिया, लड़का तऽ हम देखने छियै, तऽ लड़का घरे रहौ चाहे नहि रहौ, हमरा तऽ ओकर घर देखऽ के है। आ घरे जब जेबै तऽ घरो दुआर देख लेबै, ओकरा गार्जियनो से बातचीत कऽ लेबै। हाँ कनिया, बाबू ठीके कहै छ। हाँ ओ बात तऽ ठीके कहै छथिन। जब ठीके बात कहै छै तऽ कहिया जेतऽ बाबू देखैके लागी घर द्वार से फोन करिके पूछ। होते मम्मी हम बात करबै। हाँ तू अपना मौसी से बातचीत कर, एगो टाइम फिक्स कर, ओहि टाइम पर हम चलि जायब। होते हम कखन तो बात करबै। हाँ करिहे। हाँ, करी। बैठू बैठू, चाय पीबै? आँय? नहीं हम चाय नहीं पीबे। तो पानि पीबै? गर्मी। नहीं हम पानिओ नहीं पीबे। तो हमर दिमाग खेबै? दिमाग रहत तब ने हम दिमाग खायब। जब खेत से एलियै तऽ पहिले पानी लाओ, तकर बाद चाय लाओ, तकर बाद कुछ नाश्ता देब। अहाँ तऽ पेरै वाला मर्दवा छी, बुझलियै कि नहि? जब बुझलियै हमहूँ खेते से एलियै तऽ एते भराइ की छोड़ऽ लगै छी। ए, खेत से एलियै तऽ बेसी एकरा थकान भऽ गेलै, मर्दबो से बेसी। कहाँ एलै अभी तो? अबे। तऽ चलि आयल छी, बेसी देर वेट करा देलियै। ए नहीं नहीं, कहाँ बेसी देर वेट करेलियै, जस्ट हम एबे केलियै अखन। ते केम्हर जेबै घूमऽ? दोस्तके दिमाग खराब भऽ गेलै बुझाइ, जते गाछिए दिसन लऽ कऽ से नहि होइ छै। कहलियै चलू ने एकान्त ठाममे, जे अपना दुनू मात्रे रह। ए तऽ एकान्त ठाममे जेबै? चलू ने तऽ एनिएमे है। चलू ने तऽ। चल। एनिए बहुते एकान्त है कि, अनि ककरो आवत जावत नहीं रहल बेसी कऽ के। आओ यहाँ जब बैठू। केना ई ठाव नीक लागल नहि? बड नीमन लगै। देखै छियै एलऽ ककरो कोइ है, कते बढ़िया शांत जगह है। देखी देखी देखी, कते सटि कऽ बैठ रहल है दोस्त। आइ जे दोसर आदमी रहितै तऽ आइ मारल जैतै आइ। लो पानी पियो। अभी नहि प्यास लागल। ए तऽ नहि लागल है प्यास? प्यासो लागि जेतै की, आनने छी एकर जोगार की। देखियौ यहाँ। तऽ ई सब आनैके कोन जरूरी छलै? कोन जरूरी छलै यार, फर्स्ट बेर भेंट घाट भेली, एतनो नहि करबै तऽ केना होतै? एते तऽ करऽके हमर फर्ज है। एको बेर कहलकै हँ दोस्त हमरा कि व्यवस्था सब कऽ कऽ जाइ छियै, पानी लऽ गेल है तऽ कुरकुर लऽ गेल है। अच्छा नहि कोनो बात, हमरे जानके खिबै है नहि। लिअ खाउ ने। ए अहाँ अपने हाथसँ खेबै ने? नहि कोनो दिक्कत है, खियाउ ने। अहूँ खाउ ने। नहि नहि, अहाँ खाउ ने पहिने, हम खेबे करबै। लिअ खाउ ने। अहूँ खाउ ने, हम अकेले खाइ छी तऽ नहि निमन ए लगैए। पहिले अहाँ खाउ ने, हमहूँ खेबै। लू ने। पहिले एगो अहाँ खाउ तब हम खयबै। ए तलू लू, अहूँ खाउ। आइ आउ दोस्त, मुँहके खिया खियाबै लए निकालै छी अहाँके हम। लिअ खाउ। ए आब नहि खायब। ए लास्ट एलू ने, खा अहाँ लू। खा लू ने, हम नहि खयबै। नहीं नहीं नहीं, खा लो खा लो ना, खा लो। लिया आप पानी पियो। आप प्यास लागल कि नहीं? हँ प्यास लागि गेल। तो लू पियो पानी। लू अहूँ पी लू। ए पी लै छी, नहीं कोनो बात। भौजी ठीके बात कहै छलै, एहन सुनसान जगहमे छै, कहाँ कोनो जोर जबरदस्ती केलकैए। के सोचऽ लागलियै? कतऽ खो गेलियै? नहि कुछो, कहाँ कतऽ खोलियै। अहाँ हमरासँ झूठ नहि बाजू। हँ यौ, खो गेल छलियै, लेकिन कतहु नहि, अहाँमे। ए नहि कोनो बात, अहाँ हमरामे डूबू, हम अहाँमे डूबै छी। कहलियै चलू ने होटलमे सँ नाश्ता पानी कऽ के आबै छियै। यौ हमर मन छलै अहाँसँ अकेलेमे भेटऽके, तऽ भेट लेली, आब जाय पड़तै घरे। ए तऽ घरे जेबै? हमरा तऽ मोन करै छल आरो घुमती। देखियौ ने, भौजीके मात्रे कहिके आयल छै, आ मम्मी पापा पिटेबो करतै, ओहि लए कहै छी जायब। ए मम्मी पापाके नहि कहलियै? नहि कहने छियै। होतै तऽ नहि कहिके आयल छी, चलू हम छोड़ि दै छी। फोनो नहि रही उठबैत बुढ़िया। हेलो। हाँ बेटा बोल ना, केना छै? हाँ माय, हम ठीके छियै, तू केना छै? रे बेटा हम ठीके छियौ, आ घरमे सब बड बढ़िआँ हो, तू खाली ठीक से रह। हाँ माय, ओना तऽ हम ठीके छियौ। ठीके छियौ। रे बेटा तू हमरा ठीक नहि बुझाइ छै, कोनो बातके टेंशन छौ? हाँ गे माय, टेंशन तऽ है एकटा बातके लऽ के। हाँ रे बेटा तू कोन हमरा, तोरा कोन बातके टेंशन हौ? हाँ गे माय, कहिए दुआरे तऽ फोन केलहुँ हँ, कहलहुँ हँ तोरा पुतहुआके फोन ने आजकल कनि बेसिए बिजी रहै हौ। ए बेटा तै बातके लऽ कऽ तोरा टेंशन हौ? हाँ गे माय, कहलहुँ सुन ना, ओ केकरासँ बतियाइ हौ नहि बतियाइ हौ, कनि ओकरा पर ध्यान दही। रे बेटा भन तू हमरा ई बात कहि देला, आब हम ओकरा पर ध्यान देबै। हाँ गे माय, दियहिन ध्यान, आ कहलहुँ कोनो बात जे था लगतौ ने तऽ हमरासँ तू छुपैहे नहि, हमरा तू कहिहे। रे बेटा तोरासँ हम कोनो बात कैले छुपेबो, पहिले बात बुझऽ दे ने हमरा कथी है। अच्छा ठीक ही माय, तू हमरा कहिहे। ले तऽ हम रखै छियौ अखनी। अच्छा ले बेटा राख, ओते टेंशन नहि करीह, हम छियौ ने, नहि कुछो होतै। मायके जे नहि कहितियै तऽ केना होइतै, ओकरा कहनाइ जरूरिए छलै। कतऽ से खोखियो उठि गेल, तक लागि गेलै। जा, ई की भेलो? कथी होइ हऽ? ओ जीजा, चटनी में जे मिरचाइ पका के देने रहियै ने, ओकरे तक लागि डके लगै छ तऽ खोकी होइ छ कि ओ न? हो जीजा, कहियो काल ओहिनो उठि जाइ खोखी, लेकिन अपने ठीको भऽ जाइ। जब जे तोरा एना होइ छ तऽ अपने मने ठीक होइतै। ओतेक दिनसँ चक्कर अयतऽ तऽ दबाइ हम लेने अयती, ठीक भऽ गेल रहितै ताबे। हो जीजा, बूढ़ शरीर भेल, आब कफ तऽ घेरबे करतै ने, इहोमे की दबाइ खायब, अपने ठीक भऽ ए अपने नहि होतै ठीक, साँझमे हम दबाइ लेने अयबै। आ कहलियै सुनू ने एगो बात। हँ जीजा, कह ने, कथी कहै छ? कहलियै गऽ, ओ झुंगरा नहि है? हँ। झुंगरा के भाय कहलकै चल, एक ठमन बड़ संस्कारी लड़की है। देखऽ सुनऽमे बड़ नीक है। हमरा विचारसँ हम जैती लड़की देखऽ। हौ जीजा, लड़की देखऽ जाय पड़तऽ तऽ जान देखऽ गन, तब ने ओ सब हमर बेटाके चैनसँ रहऽ देत। पागल रहतै तऽ लड़की नहि रहतै ने हमर बेटा पर। दोसारी जी, अहाँ केना चिन्ता करै छी? जे अपने पागल रहै से दोसरके पागल कहै, बुझलह कि नहि? तऽ टेंशन नहि करऽ। ठीके छै जीजा, तऽ कहिया जेबह? काल्हि कहलकै जाइ लए, तऽ सोचैया काल्हि चलि जेबै। होतै जीजा। आ कहलियै एगो बात, चौक दिसन जे हम जेबै तऽ हमरा ध्यान पारि दिअ, हम दवाइ लेने अयबह। होतै, जाइ छी गरम पानि करि कऽ पियब। हँ, जा पी लऽ। तऽ मन अस्थिर भऽ जेतै जीजा। हँ, ल, हमहूँ आराम करै छी कनि। बोलू ने यौ, केना छियै? हमहूँ ठीके छी। खाना खेलियै तऽ आब खेबै? हँ, हम तऽ खा लेली। ए तऽ हमरा बिना मोन लगैए नहि काम करऽमे? गे दैया, ककरासँ बतियाइ है? कहीं हमर बेटाके शौक तऽ सही तऽ नहि है? हँ, बुझै छी ने, अहाँके आब ओते मोन लगै हब, हमर याद कहाँ अबै हब से। कनिया। हँ मम्मी। के छ भुल्ला लगन बतियाइ छियै? हेलो। हँ माय, गोर लगै छियौ। अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। हे भगवान, हमर बेटाके नहाइतो केस नहि टूटे। गे माय, हम तऽ बड़ बढ़िआँ छियौ, तू सब केना छै? हँ रे बेटा, हमहूँ सब बड़ बढ़िआँ छियै। देखी ने, आयल छलियै कनियाके रूममे, तकियाके खोल देखलहुँ, हमर तकिया खोल फाटि गेल। नहि छै रूममे? नहि है। ए ले बेटा ले, कनिया से बात कर, हम कन तकै छियै उधर आदमी है कि कतऽ है। हँ, बोलू ने। आइए, एकटा बात कहू तऽ अहाँ अहाँ फोन केना नहि उठबै छलियै? गे माय गे, आइ कखनो अहाँ फोन कर लिअ, हम तऽ जानबो नहि कैलिअ। ए अहाँ जानब केना? अहाँ तऽ रहै छी अपने धुनमे बतियाइत, तऽ जानब केना? ये हम कतहु नहि बतियाइ छलियै। ए तऽ अहाँ कहू नहि बतियाइ छलियै नहि तऽ बिजी केना छलै बतबैत? ये तऽ कखनो काल नेटवर्कके डिस्टर्ब होइत रहै तऽ बिजी बतबैत रहै ने। ए तऽ नेटके प्रॉब्लम है, आब तऽ नहि होती ने नेटके प्रॉब्लम? आ ये तऽ नेट कथी हमरा पूछि कऽ गड़बड़ेतै? एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरा पर शंका करै छियै? शंखाके बात नहि है, हम अहाँसँ प्यार करै छी, ताहि दुआरे ओते फिकिर रहै है, टेंशन भऽ जाइ है ने। आ ये तऽ ओते टेंशन करैके कोन जरूरी रहै है? घरमे रहै छी तऽ कामो काजमे बिजी भऽ जाइ छी ने, मोबाइल रहै कतहु घुसियाएल। ए तऽ काम काजमे बिजी रहै छियै? लू ने तऽ आब अहीं फोन करब। होतै, कामसँ छुट्टी होत तऽ हम करब। ठीक है तऽ लू, रखै छियै। हेती लू। बिना मतलबके फोन करतौ आ फोन करि करिके हमर दिमाग खराब कऽ देने है। जाइ छी करब ओकरा फोन।